के कहैया कि फिल्म देखला से ज्ञान नहि बढ़े? ई टटका मामला अइ पटना के। पटना में जे नकली नोट छापे वाला गिरोह पकड़ेले ये, में 5 गो विद्यार्थी बिहार के विभिन्न क्षेत्र से जाकर पटना में बीपीएससी के तैयारी करे छल आ उ सब जे नोट छापैत पकड़ेले तऽ पुलिस वाला पूछलकै कि तोरा सबके ई सब ज्ञान केना प्राप्त भेलौ, केना तू सब ई सिखले? तऽ उ सब कहलकै कि हम लबका फिल्म कहाँ दन बनलै ये फर्जी, ओहिमे नोट छापऽ के पूरा विधि व्यवस्था बताओल जाइ छै, तऽ ओहिमे से हमसब सीख लेली। आ बुझि लियौ, ई बीपीएससी के तैयारी करिते, डिग्री लेबते, फेर घूस पेंच फलान चिलान कते माथा पेची कऽ कऽ फेर नौकरी होइते कि नहि होइते, नौकरियो करू, ड्यूटी करू, तब जाकऽ पाइ होइते। सब तुरंत फिल्म देखलकै आ तुरंत नोट छपनाइ चालू। आब कहियो अहीं सब, पाइए लए तऽ लोक सब कुछ करैया, तहू से बड़का कोनो ज्ञान हेतै? अच्छा।